नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहार से नीतीश कुमार के राजनीतिक विदय भ चुकल छनि और आब सम्राट चौधरी विधिवत रूप से बिहार के मुख्यमंत्री बनि गेला। लगातार पहले पार्टी ऑफिस में, तकरा बाद मुख्यमंत्री निवास में जनता से भेंट घाट, कार्यकर्ता से भेंट घाट मुख्यमंत्री के चलि रहल छनि। भारतीय जनता पार्टी के लेल ई एकटा एहन बड़का यज्ञक पूर्णाहुति छै, या कही जे कतेको सालसँ कतेको दशकसँ जे एकटा अनुष्ठानमे भारतीय जनता पार्टी लागल छल, अंततः ओ फलीभूत भेलै और भारतीय जनता पार्टी के कोनो मुख्यमंत्री बिहारमे पदस्थापित होयबाक जे स्वप्न छलै, ओहि स्वप्नके साकार करैत नजर सम्राट चौधरी अयला। समस्त राजनीतिक पार्टी जे नमहर राजनीतिक पार्टी छै, चाहे ओ शुरुआत अगर सम्राट चौधरीके करी तऽ राष्ट्रीय जनता दलसँ अर्थात लालू प्रसाद यादवके संगे ओ काज करैत छथि, तकरा बाद फेर ओहिठामसँ बगावत कऽ कऽ नीतीश कुमारके सरकारमे अबैत छथि, तऽ फेर ओहिठामसँ भारतीय जनता पार्टीके दिस हुनकर बाट प्रशस्त होइत छनि। खैर, ई तमाम चीज बहुत पुरान भऽ गेलै। हुनकर जे बयान, हुनकर पिताजीके बयान, ओ प्रायः जगजियार छै और हमरा लगैए जे राजनीतिमे एक दोसरा पर आरोप प्रत्यारोप, छेटारोपण, कखन ककर के मित्र और कखन के दुश्मन हेता, एहि चीजके कोनो जे छै से लेखा जोखा नहि हेबाक चाही, एकरा गाँठ बान्हि कऽ नहि रखबाक चाही। और राजनीतिमे कहल जाइ छै जे नहि एहिठाम किनको केओ पूर्णकालिक मित्र छथिन और नहि केओ पूर्णकालिक दुश्मन। तऽ राजनीतिमे तमाम जे सम्भावना, जे शंका, जे समाधान या अवसर, ओ सतत खुजल रहैत छै। अस्तु, सम्राट चौधरी बिहारक सम्राट भऽ कऽ अपना कुर्सी पर पदस्थापित भऽ चुकल छथि, लेकिन सम्राट लगमे जे चुनौती छनि से विराट चुनौती छनि। हालांकि एखन बिहार में सम्राट चौधरी के मुख्यमंत्री बनला के बाद केओ गोटा हुनकर 7वीं फेल या 7वीं पास पर प्रहार कऽ रहल छथिन। ओ समस्त गोटे जे काल्हि तक एहि चीज के प्रहार झेल रहल छलथि है जे नेता प्रतिपक्ष मात्र 9वां पास या 9वां फेल छथि, ओ सब सम्राट चौधरी के 7वां पास या 7वां फेल के लगातार बात उठा रहल छथिन। तऽ केओ गोटा कहै छथिन जे सम्राट चौधरी लालू जी के फैक्ट्री के मटेरियल छथि, केओ गोटा कहै छथिन जे ओ हमरे पिताजी के पाठशालासँ निकलल लोक छथि। ई तमाम तरहक चीज भऽ रहल छै, लेकिन एहि बातके मूल्यांकन करैके लेल, ई बातके कहबाक लेल केओ गोटा सामने नहि आबि रहल छथि जे सम्राट चौधरी आब विधिवत रूपसँ बिहारके मुख्यमंत्री भऽ गेल छथि। हुनकर डिग्री की छनि नहि छनि एहिसँ कोनो फर्क नहि पड़ैत छै। सम्राट चौधरी जे कुर्सी पर बैसला है, करीब 14 14.5 करोड़ बिहारवासी के जिंदगी, ओहि तमाम बिहारवासी के नीति निर्माण, नीति निर्धारण, समस्त चीज आब सम्राट चौधरी के जिम्मा छनि। एहि जगह पर सम्राट चौधरी के लेल जे सबसँ पहिल चुनौती हमरा देखना जा रहल है, ओ चूँकि ओ गृह मंत्री सेहो रहल छलथि है, लॉ एंड ऑर्डर हुनका हाथमे भारतीय जनता पार्टी के 20 साल के एठुनका गठबंधन में पहिल बेर गृह विभाग भेटल छलै। मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री नीतीश कुमार पहिले बेर गृह मंत्रालय अपना लगसँ जाय देने छलखिन। ओहो एकटा इतिहासमे घटित घटना भेल छै जे नीतीश कुमार अपन मुख्यमंत्री के कार्यकालमे गृह मंत्रालय किनको और या सहयोगी दल के देलखिन। अस्तु, हुनकर जे कार्यकाल रहलनि, अर्थात सम्राट चौधरी के गृहमंत्री के रूप में जे कार्यकाल रहलनि, तकरो मूल्यांकन भेल रहै हेतै, लेकिन आब ओ बात पुरान भऽ गेलै। आब मुख्यमंत्री के रूप में पुनः जे छै से गृह मंत्रालय हुनके लग छनि, मुख्यमंत्री सेहो छथि। तऽ एहिठाम एकटा चीज जे सबसँ सुरसा जेना मुँह बाबि कऽ बिहार में ठाढ़ छै, ओ छै कार्यालय के भ्रष्टाचार। ऊपरका ऑफिससँ लऽ कऽ निचला ऑफिस तक, अर्थात 21 दिनमे किनको जन्म प्रमाण पत्र और 21 दिनमे मृत्यु प्रमाण पत्रके जे एकटा संवैधानिक, जे एकटा कॉन्स्टिट्यूशनल राइट भेटल छै एहि देशमे, तऽ बिहारमे कोनो बच्चाके जन्म लेलाके बाद जन्म प्रमाण पत्रके लेल घूस देबऽ पड़ै छै और किनको वरिष्ठके या किनको निधनके बाद हुनकर मृत्यु प्रमाण पत्र लेबाक लेल हुनकर परिजनके घूस देबऽ पड़ै छनि। राजस्व लऽ लिअ, भूमि सुधार लऽ लिअ, कोनो प्रमाण पत्र लऽ लिअ, बिना घूसके काज अहाँके नहि हैत। कोनो ब्लॉक एहन नहि छै जे ब्लॉकमे बिना घूसके काज भऽ रहल छै। तऽ हमरा लगैए जे सम्राट चौधरीके लेल ई एकटा बड़ पैघ जिम्मेदारी छनि, बड़ पैघ चुनौती छनि जे कार्यालयके जे भ्रष्टाचार छै, एहन बात नहि छै जे कि कोनो मंत्रीके नहि बुझल छनि, ई सम्राट चौधरीके नहि बुझल छनि या ई नीतीश कुमारके नहि बुझल छलनि हेँ जे बिहारमे कार्यालयके भ्रष्टाचार चरम पर छै। बात एहि चीज पर हेबाक चाही छल जे कार्यालयके भ्रष्टाचारके केना समाप्त कयल जाय। सम्राट चौधरी लग की नया चुनौती छनि आओर ओहि चुनौतीके केना ओ पार पेता। लेकिन बात एहि बात पर भऽ रहल छै जे के सातवां पास छथि, के नौमा पास छथि। ई हुनकामे इच्छा शक्ति रहितनि तऽ ओ नौमासँ बेसी पढ़ि सकै छलथि हेँ कि ओ सातमासँ बेसी पढ़ि सकै छलथि हेँ। दोसर बात दारूबंदी, शराबबंदी। बिहारके तत्कालीन मुख्यमंत्री नीतीश कुमार एकरा अपन वाहवाहीमे जरूर गनौलनि, लेकिन ई एकटा एहन हुनकर गलाके हड्डी बनि गेल छलनि हेँ जकरा नहि ओ घोटैत बनैत छलनि हेँ जिन जाहि चीजके, आओर जे नहि हुनका उगलैत बनैत छलनि हेँ। सर शराबबंदी एहिठाम खोलऽ पड़बे टा करतै, कारण जाहि तरहें अपराध बढ़ि रहल छै, जे एहिठामका शराबके स्मगलिंग करैवला जे लोक छै, जे जे तस्करी कऽ रहल, तस्करी करै छै, माफ करब, जे तस्करी केनिहार लोकसभ छथि, ओ सब धन्ना सेठ भऽ गेला। गोली मारनाइ एहिठाम आम बात भऽ गेलै। शराबबंदी जखने खुलतै अपराध एहिठाम आधा भऽ जेतै। भऽ सकै छै बहुत गोटा एहि बातके दलील देथिन जे 3 महीना सड़क पर चलनाइ मुश्किल भऽ जेतै। जकरा अपना पत्नीके पिटबाक छै ओ कोनो भी हालमे पिटतै, ताहिके लेल कोनो आवश्यकता नहि छै जे ओ दारुए पी कऽ औतै, ओ कोनो बात पर मारतै। महिला बिल्कुल नीतीश कुमारके एहि निर्णयसँ सङ्ग छलखिन हेँ, लेकिन जे अपराध छै गाँवे गाँवमे जे तस्करी बढ़ि गेलै, आओर एहिके अलावे शराबबन्दीके जे नेगेटिव इफेक्ट छै, जे नेगेटिव नकारात्मक प्रभाव छै, ओहिपर कोनो आओर दिन बात करब। कारण एहि दुआरे जे शराबबंदी एकटा नया नशाखुरानी, एकटा नया नशा गिरोहके या एकटा नया नशाके एहिठाम बिहारमे जन्म दऽ देलकै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे TRE 4 जे टीचर्सके अबैवला जे वैकेंसी छै, हालाँकि काल्हिसँ एकटा चीज चलि रहल छै जे 2-3 दिनमे एकर नोटिफिकेशन भऽ जेतै। तकरा बाद बिहारमे जे असिस्टेंट प्रोफेसरके, एसोसिएट प्रोफेसरके आओर प्रोफेसरके जे वैकेंसी या फेर जे अबैवला नियुक्ति छै तकर से ओ लटकल छै, ओ कहिया तक औतै। रोजगार नौकरीके नाम पर जे ई सरकार वादा कऽ कऽ एलै, उद्योग धंधा लगेबाक जे ई बात कऽ कऽ एलै, निश्चित रूपसँ अगर सरकार एहिपर सफल होइ छै, सम्राट चौधरी एहिपर सफल होइ छथि, तऽ एकटा स्पष्ट जनादेश जे हुनका, प्रचण्ड जनादेश जे हिनका गठबन्धनके भेटलनि हेँ, तकरा लेल आगाँ आओर बाट सहज हेतै। लेकिन जँ ई वादा खिलाफी होइ छै एहि जगह पर, या फेर जाहि तरहक मैंडेट हिनका भेटलनि ओहि मैंडेटके अगर दुरुपयोग होइ छै, सरकार विफल होइ छै, मुख्यमंत्रीके रूपमे सम्राट चौधरी ओ तमाम जे नीतीश कुमारके कयल जे घोषणा छनि ओहि घोषणाके ओहि ओहि जे जे बात छै ओकरा इम्प्लीमेंट करबामे, ओकरा सुचारू रूपसँ जे छै से लागू करबामे अगर ओ विफल होइ छथि तऽ निश्चित रूपसँ भारतीय जनता पार्टी आओर जनता दल यूनाइटेडके लेल एहिठाम राह मुश्किल भऽ जेतै। हालाँकि एखन एको सप्ताह जे छै से मुख्यमंत्रीके रूपमे हुनकर पदभार सम्हारना नहि भेलनि हेँ। पदभार एखन 2 दिन पहिले ओ सम्हारबे केलथि हेँ, लेकिन निश्चित रूपसँ अबैवला जहिना भारतीय जनता पार्टीके लेल ई उत्साहित करैवला खबरि छै तहिना चुनौती सेहो अपार छै। आओर एहि तमाम चुनौती पर सम्राट चौधरी कोन तरहें ठाढ़ उतरता, कोन तरहें ठाढ़ हेता या नाव ओहि कात पार हुनकर उतरतनि, ओ दिलचस्प छै। लेकिन 2-3 टा चीज जे शुरुआती समयमे उद्योग धंधाके नाम पर ई सरकार आयल छलै, उद्योग धंधा जरूर एहिठाम लगेनाइ सरकारके चुनौती छै। नीतीश कुमार रोड जरूर बना रहल छथिन, लेकिन रोडके गुणवत्ता की होइ छै ई देखैके काज किनकर छनि, जे स्थानीय विधायक, जे स्थानीय सांसद छथि। सड़क निर्माणमे दुनिया भरिके भ्रष्टाचार चलि रहल छै। 6 महीना कोनो रोड नहि टिकै छै। खास कऽ जे ग्रामीण स्तरके रोड छै, एहि कातसँ रोड बनै छै आ दोसर साइडसँ रोड वापिस जे छै से संवेदकके सङ्गे चलि जाइत छै। तऽ आखिर एहन कोन गुणवत्तावला रोड बनैत छै? रोड बना देनाइ, सैंक्शन कऽ देनाइ, लोक 6 महीना 4 महीना नीक रोड पर चलै छै, 4.5 साल फेर ओहिना लोकके मरऽ पड़ैत छै। एहि पर ध्यान देबऽ पड़तनि। कार्यालयके भ्रष्टाचार कहबे केलहुँ हेँ जे एकटा सुरसाके मुँह, सुरसाके मुँह सन एकटा विकराल रूप धारण केने एहिठाम छै। तकरा बाद नौकरी रोजगार आओर दारूबंदी, तऽ हमरा लगैए जे ई किछु चुनौती निश्चित रूपसँ सम्राट चौधरीके सामने छनि। आओर सम्राट चौधरी काल्हि तक नेता प्रतिपक्षके रूपमे या फेर गृहमंत्रीके रूपमे या उप मुख्यमंत्रीके रूपमे जाहि तरहक जिम्मेदार गैर जिम्मेदार बयान देलखिन, मुख्यमंत्रीके रूपमे हुनका एकटा संवेदनशील व्यक्तित्वके रूपमे आब ओ आबि गेल छथि, आबऽ पड़तनि अगर नहि एला है। आओर एहि बिहारके केना एहिठामसँ लऽ कऽ जेतथि, मिथिला क्षेत्र जाहिठाम बाढ़ि सुखाड़ रौदी दाही एकटा बड़ पैघ समस्या छै, तकर की निदान करता? पलायन मिथिला क्षेत्रमे पूरा दुनियाके युद्ध क्षेत्र छोड़िकऽ सबसँ बेसी पलायन करैवला ई क्षेत्र छै, ताहिठाम पलायन केना रोकल जेतै? तऽ ई तमाम तरहक सवाल जे छै से माफ करब, सम्राट चौधरीके लेल ई एखन बहुत पैघ चुनौती छनि। वनस्पत कि हुनकर डिग्री की छनि, नेता प्रतिपक्षके डिग्री की छनि, प्रधानमंत्रीके डिग्री की छनि आओर मुख्यमंत्रीके डिग्री की छनि। आओर हमरा तऽ लगैए जे ई कोनो विवाद नहि छै, चाहे ओ प्रधानमंत्री होथि या नेता प्रतिपक्ष होथि या मुख्यमंत्री होथि, अपन डिग्री किए लोक नुका रहल छथि, ई हमरा समझमे नहि अबैत अछि। खैर जे जेना, लेकिन एहि तमाम तरहक चुनौतीसँ पार पेनाइ अगर नीकसँ काज हेतै तऽ सहज हेतै, नहि तऽ मुश्किल जरूर हेतै। लेकिन किनको हुनकर व्यक्तित्वके तक ततेक काल तक आकलन या मूल्यांकन नहि हेबाक चाही जतेक काल तक हुनका ओहि चीज करबाक समुचित समय नहि भेटनि। एखन 2 दिन 3 दिन मात्र हुनकर पदभार सम्हालना भेलनि हेँ, हुनका समय देल जाय। आओर उम्मीद करै छी जे सम्राट चौधरी एकटा डूबल बिहार के जहिना नीतीश कुमार समतल केला, ओहि समतल ओहि बनल रनवे पर आब उड़ान भरबाक तैयारी सम्राट कऽ रहल हेतथि। आओर उम्मीद करै छी जे जल्दिए बिहार टेक ऑफ करतै आओर सम्राट चौधरी नीतीश कुमार के लेगेसी के, हुनकर जे परंपरा रहलनि हेँ तकरा आगाँ लऽ जेबाक पूर्ण पुरजोर कोशिश करता। बनल रहू मिथिला मिरर के संग आओर फेर कोनो दोसर समाचार के लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।